टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी कि आजुओक दिन हमरा सब इफिसियोक पोथीमे छी, तकर 4 अध्याय 14 पदसँ लऽ कऽ 19 पद धरि। हमरा सभक मसीहक देह तैयार करबाक अछि, अर्थात तैयारी करबाक सन्दर्भमे एहि बातक सेहो ध्यान रखबाक अछि कि जे मसीह मण्डलीक अगुआ छथि हुनका प्रति हमरा सभक हृदयमे महान प्रेमक भावना रहबाक जरूरत अछि। जँ हुनका प्रति हमरा सभक हृदयमे महान प्रेमक भावना नहि रहत तऽ हमरा सब हुनक देहीके तैयार न कऽ सकलहुँ हेँ, अर्थात मसीहके कलीसियाके तैयारी हमरा सभक जिनगीमे सम्भव नहि हैत बा एहि बातक सम्भव नहि कयल जा सकैछ। यैह बातक एहिठाम बतायल गेल अछि, अर्थात परमेश्वरक सेवकाईके लेल तैयार करबाक एकटा महान आशावादी यंत्र यैह थिक, जाहिसँ अहाँ परिपक्वतामे आबि कऽ मसीहके अपना जिनगीमे पाबि कऽ स्वयंके बा अपन धियापुताके, अपन परिवारके, अपन गाँव समाजके पुलकित कऽ सकलहुँ हेँ। हमरा सभक बड्ड स्पष्ट आ मेघा सूचीमे आनि कऽ स्वयंके रखबाक अछि, अर्थात वएह मेघा सूचीमे आबि कऽ हमरा सभक गवाही देबाक अछि एहि संसारक सन्मुखमे कि हमरा सब मसीहके धियापुता थिकहुँ हेँ, आर हुनक धियापुता होयबाक कारणे जे मसीही मण्डलीक काज थिक तकरा हमरा लोकनि ठीक रीतिसँ सुचारू रीतिसँ कऽ रहल छी। एहिमे केओ पैघ वा एहिमे केओ छोट नहि छथि। एहि भावनासँ हमरा सभक मनमे कहियो संतृप्त भाव उत्पत्तित भऽ जाइत अछि। एहि परिस्थितिमे जे बात अहाँक जिनगीमे वा हमरा जिनगीमे लागू होइत अछि ओ थिक कि हमरा सभक मध्यमे एकताक अभाव शैतान आनि कऽ मनुक्खकेँ तोड़ि दैत अछि। इएह एकटा ओकर एहन यंत्र छनि जाहि यंत्रक उपयोग कऽ कऽ हमरा सब गोटेके मजगूत नहि मुदा खूब बेसी कमजोर करबाक प्रयास करैत छथि। ओ सब परमेश्वरक वचनक मानैत छथिन, अर्थात ओ इफिसियोक कलीसियाक दिस इशारा कऽ रहल छथि। ओतक लोक परमेश्वरक महान महिमाक मानऽवला, ओतक लोक परमेश्वरक महान सहभागिताक संगे रहऽवला, ओतक लोक महान व्यवस्थाक मानऽवला, परमेश्वरक वचनक खूब नीक रीतिसँ अपना जिनगीमे सन्दर्भित भावसँ लागू कऽ सकैत रहथि। मरियम एहि बातक जानैत छलखिन, तेँ हुनका मालूम रहनि कि हमरा हृदयसँ, हमरा मोनसँ की भऽ रहल अछि। ई बात मरियमके मालूम रहैक कि प्रभुक इच्छा हमर जिनगीसँ पूर्ण हेतैक आ तकरा पूर्ण करबाक लेल ओ तैयार भऽ गेलीह। मुदा आजुक कलीसियामे बहुत ठाम एहि बातमे कमजोर पड़ल लोकक हमरा लोकनि देखैत छी। कलीसिया समस्त विश्वासीके प्रभुक वचनक प्रशिक्षण देबाक आवश्यकता थिक। एक बेर आर ध्यान दियौक कि कलीसियामे जतेक भाय बहिन छथि, धियापुता छथि, हुनका परमेश्वरक पवित्र वचनक शिक्षा देबाक जरूरत अछि। जँ अहाँ परमेश्वरक पवित्र वचनक प्रशिक्षण नहि लेब तऽ कोना कऽ अहाँ परमेश्वरक महिमाक अपन जिनगीमे देख सकलहुँ हेँ। तहन एहिठाम एहि रीतिसँ अहाँ देखैत छी जे आगाँ जे लेखक छथि ओ बातक आरम्भ कऽ रहल छथिन। तहन हमरा सब आगाँ धियापुताक समान नहि रहब जे मनुखक ठग विद्या आर चतुराईसँ हुनक सम्पूर्ण युक्तिसँ हुनक उद्देश्यक विचारक हर एक मौकासँ उछलबाक और एम्हर ओम्हर करबाक ठाढ़ कऽ दैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी इफिसियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 14 पदमे। हमरा सभक वा हमर धियापुताके एहि तरह ठाढ़ रहबाक जरूरत नहि अछि, मुदा हमरा सब जे कलीसियामे रहयवला लोक छी, हमरा सब गोटेके मसीहके कलीसिया, मसीहके विश्वासी मण्डलीके तैयार करबाक जरूरत अछि। कोना कऽ हैत कि जहन हमरा सब स्वयंके तैयार कऽ कऽ पवित्र आत्माके अधीन कऽ देबैक। हमरा सभक एम्हर ओम्हर जे धियापुता जाइत छथिन हुनका सम्हारि कऽ रखबाक अछि, किएक तऽ जँ हमरा सब ओहि तरहक झुण्डक तैयारी नहि करबैक तऽ पारिवारिक गतिरोध जहन पैदा भऽ जायत तहन पारिवारिक अशान्तिमे अहाँ परमेश्वरक काजक खूब नीक रीतिसँ नहि कऽ सकलहुँ हेँ। ई अहूँके अनुभव हैत कि अहाँ कहियो कोनो तरहक पारिवारिक अवधानमे पड़ि कऽ परमेश्वरक महान काज नहि कऽ सकैत छी, किएक तऽ पौलुस कुरिन्थियोक कलीसियाक विश्वासीके एहि कारणे हुनका ओ धियापुता कहने छलखिन। एहिठाम धियापुताक अर्थ भेलैक कि ओतेक दिन सिखलाक बादो ओ परमेश्वरक वचनक ज्ञानमे एखनो धियेपुताक जकाँ छथि, छोट नेन्हाक जकाँ छथि, जे अपरिपक्वताक निशानी थिक। हमरा सबके परमेश्वरक वचनमे खूब मजगूत भऽ कऽ परिपक्व भऽ कऽ आगाँ जेबाक अछि। नेन्हा बनि कऽ जँ हमरा सब रहब तऽ ई बात कहियो हमरा सभक जिनगीमे सन्दर्भित नहि हैत कि हमरा सब प्रभु यीशु मसीहके लेल काज कऽ रहल छी। आवश्यकता अछि कि हमरा सबके परमेश्वरके जे हमरा सब देही थिकहुँ हेँ हुनका सङ्गे रहि कऽ हुनक महिमाके बुझि कऽ आर हुनक मण्डलीके मजगूत करबाक जरूरत अछि। मुदा ई बात परमेश्वरक वचनके परिपक्वताके कारणे हमरा सभक जिनगीमे सफल हैत। हमरा सब मसीहके देही थिकहुँ हेँ, एहि बातक स्मरण राखब। एहिठाम टीकाकार साहेब कहै छथिन कि परिपक्व स्वयंके कऽ लिअ। ध्यान दियौक कि स्वयंके परिपक्व कऽ लिअ तहने हम मसीहके देहीके अपन विश्वासक सावधान कऽ कऽ सीख सकैत छी। हमरा सब बहुत बेर सोचैत छी जे हमरा सभक ज्ञान बड छोट अछि, हमरा सब बहुत अज्ञानी छी, कोना हमरा सब प्रभुके सेवा करब। बहुत बेर एहि तरहक भाव, बहुत बेर एहि तरहक प्रश्न अहूँके जिनगीमे उठल हैत। ई कतऽसँ उठैत अछि? शैतान अहाँक जिनगीमे आबि कऽ काज करैत छथिन आर ओ अहाँके कमजोर कऽ दैत अछि कि अहाँ परमेश्वरक राजक जोग नहि थिकहुँ हेँ, तैँ अहाँ हुनका लेल काज नहि कऽ सकैत छी। एहिठाम एकटा आर दोसर ढङ्गके अपरिपक्वताके हमरा लोकनि देखैत छी जे मसीही जिनगीके लेल उचित बात नहि थिक। हमरा सबके यीशुमे परिपक्व होयबाक जरूरत अछि। एहिठाम पौलुस एहि बातक बताबैत छथि कि हमरा सबके खूब परिपक्वताक दिस बढ़बाक अछि। एहि संसारमे रहलाक कारणे दुख, तकलीफ, बीमारी, गरीबी, शैतान तरह तरहक बातक आनि कऽ सतावत। एहन केओ नहि छथि जिनका जिनगीमे दुख नहि छनि, एहन केओ नहि छथि जिनका जिनगीमे बीमारी नहि छनि आजुक युगमे विशेष कऽ कऽ। एकर मतलब ई नहि भेलै कि हमरा सब परमेश्वरक राजक बढ़ोतरीके लेल काज नहि करबैक। उदाहरणार्थ अहाँ गाम समाजमे देखै छी कि बहुत लोग बीमार रहैत छथि, बहुत लोग गरीबीमे फँसल छथि, बहुत लोग रोजी रोजगारक लेल भटकैत छथि। हुनका मनमे झटसँ इएह सवाल आबैत छनि कि पहिने अपन गरीबी तऽ दूर कऽ ली, पहिने तऽ अपन बीमारीके दूर कऽ ली, पहिने तऽ कोनो रोजी रोजगारक साधनक तऽ उपाय कऽ ली, तकरा बाद परमेश्वरक राजक लेल सोचब। जँ अहाँ परमेश्वरक राजक विषयमे सोचनाइ आरम्भ कऽ देबैक तऽ ई सबटा बात परमेश्वर अर्थात यीशु मसीह जे अहाँक उद्धारकर्ता छथि, जे परमेश्वरक एकलौता पुत छथि, ओ अहाँके ई बातक पूर्ण कऽ देताह। मत्तीक रचल सुसमाचार तकर 6 अध्याय तकर 33 पद एहि बातक कहैत अछि कि अहाँ पहिने परमेश्वरक राज आ हुनक धार्मिकताके खोज करू, तऽ बाँकीक बात जे अहाँक जिनगीक जरूरत अछि ओ परमेश्वर स्वयं अहाँक जिनगीमे पूर्ण कऽ देताह। हर मनुखक यह बात रहै छनि, यह इच्छा रहै छनि। तहन मनुखक जे राहतक बात अछि ओ थिक कि वरदान प्रभुक दिससँ अहाँके भेटत, मुदा वरदान दियवला वएह छथि। स्वयंके तैयार करियौक और हर परिस्थितिमे अपन प्रभुक संगे, अपन उद्धारकर्ताक संगे अपन परिपक्वतामे विकसित भऽ कऽ आगाँ बढ़ैत जाउ। यह बात साधु पॉल इफिसियोक विश्वासीके बता रहल छथि, इफिसियोक कलीसियाके बता रहल छथि कि अहाँ सबके मसीहके परिपक्वतामे आगाँ बढ़बाक अछि, किएक तऽ कलीसिया मसीहके देही थिक। तहन हमरा सब जे कलीसिया के सदस्य थिकहुँ हैं, हमरा सब हुनक देही के अंग भऽ गेलहुँ हैं। यह बात पवित्र पोथी बाइबिल एहिठाम स्पष्ट कऽ कऽ साबित कऽ रहल अछि। तहन मसीह जे अहाँसँ प्रेम राखैत छथि, यीशु जे अहाँके नेह सिखौने छथि, वएह यीशुक संगे अहाँ अपन जिनगीके आगाँ बढ़ेबाक कोशिश करियौक आ प्रयास करियौक। हमर विश्वास अछि जे हमरा सब अपन अपन भविष्यक दिस चिन्ता राखैत छी। आजुक चिन्ता राखू, भविष्यक चिन्ता परमेश्वरक हाथमे दऽ दियौक। आ आजुओक जे काज, आजुओक जे चिन्ता अहाँके थिक, तकरो अहाँ प्रभुके हाथमे दऽ दियौक। ऊपर जे कलीसियाके बढ़ोतरीके लेल हमरा सभक करबाक अछि ओ थिक जे जतेक सताबऽवला वस्तु, जतेक सताबऽवला माध्यम, जतेक सताबऽवला साधन एहि संसारमे उपलब्ध अछि, ओहि सबटाके अपन प्रभुके महिमामे छोड़ि दियौक। ओ अहाँके सम्हारि कऽ रखताह आर अहाँके जिनगीके एम्हर ओम्हर नहि हुअ देथिन। आ नहि वरन हमरा सब प्रेममे सतमे चलैत सबटा बातमे ओहिमे जे सिर छथि अर्थात मसीहमे बढ़ैत जायब। एहिठाम हमरा लोकनि पद 15 देखैत छी, आ नहि वरन हमरा सब प्रेममे सतमे चलैत रहब तऽ सबटा बात जे ओहिमे जे सिर छथि अर्थात मसीहमे बढ़ैत जायब। एहिठाम पौलुस बता रहल छथि कि जँ सतमे हमरा सब सहायता अपन यीशुसँ प्राप्त करबाक इच्छा राखैत छी तऽ ई बात सत रूपेँ हमरा सभक जिनगीमे लागू भऽ जेतैक। ओहिसँ सब देही हरेक जोड़ाक सहायतासँ एके संगे मिल कऽ आर एके साथ रहि कऽ ओहि प्रभावक अनुसार जे हरेक भावक परिणामसँ ओहिमे होइत अछि अपना आपके बढ़ाबैत अछि जे ओ प्रेममे उन्नति करैत जाइक। एहिठाम एहि बातक अहाँ देखैत छी पद 16 अध्याय भेल 4। अर्थात विश्वासीके धियापुता सब दिन नहि रहबाक अछि, अर्थात हुनका सब दिन अपरिपक्व नहि रहबाक छनि, मुदा हुनका तऽ यीशुके प्रेममे सत रूपेँ अपन प्रभुके चिन्ह कऽ अर्थात अपन उद्धारकर्ता यीशुके चिन्ह कऽ आगाँ बढ़बाक अछि। एहन संसारमे केओ नहि छथि जे सबटा बातक बुझैत छथि। एहिसँ अहाँ स्वयंके कमजोर नहि करियौक, अहाँ स्वयंके कमजोर नहि बुझियौक, अहाँ स्वयंके अबुद्धियार अर्थात मूर्ख नहि बुझियौक, किएक तऽ शैतानक चाल अछि आ इएह चाल चलि कऽ शैतान अहाँके कमजोर कऽ देत आर अपन प्रभुसँ, अपन यीशुसँ, अपन उद्धारकर्तासँ अहाँके फरक कऽ देत। ई बात ध्यान राखब कि अहाँ परिपक्वताक दिस बढ़ि रहल छी, किएक तऽ हमरा सब एहि अध्ययनमे अर्थात पवित्र पोथीक अध्ययनमे हमरा सब परिपक्वताक बातक अखन सीख रहलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह विश्वासीक समाधान और सुरक्षा छथि। ध्यान दियौक, एकठाम एहिठाम आबि कऽ एकटा महान विद्वान एहि बातक बता रहल छथिन एहि तरीकासँ। ओ कहै छथिन कि प्रभु यीशु मसीह विश्वासीक समाधान और सुरक्षा छथि। जहन ओ अहाँक समाधान छथि, जहन ओ अहाँक सुरक्षा छथि, जे ओ अहाँक समस्त समस्याक एकमात्र आशाक इजोत छथि, तहन हुनका छोड़ि कऽ अहाँ किएक एम्हर ओम्हर होइत रहैत छी? हमरा लोकनि जानैत छी कि सब ठाम सब घरमे एकटा मुखिया रहैत छथि जिनका ऊपर हमरा लोकनि भरोसा राखैत छी कि ओ अपन घरके, अपन बाड़ीके खूब नीकसँ चलौताह। मुदा कलीसियाके मुखिया प्रभु यीशु मसीह छथि जिनकासँ सम्पूर्ण देही जुड़ल छनि आर विश्वासीक देही भौतिक देही रहितहुँ ओ भौतिक देही नहि अछि, अर्थात ओ सांसारिक देही नहि अछि। अर्थात यीशु अपना हृदयमे जहन अहाँ ग्रहण करैत छी, अर्थात यीशुके जहन अहाँ अपना हृदयमे ग्रहण करैत छी तहन अहाँ एकटा नेन्हा नहि, आब अहाँ हुनक विश्वासी कहाबैत छी आर अहाँके एकटा नेन्हा एहिठाम रहबाक नहि अछि, मुदा अहाँके एकटा परिपक्व विश्वासी भऽ कऽ अपन प्रभुसँ प्रेम पेबाक अछि। यह मात्र शरीरसँ आशा नहि उपजैत अछि, आशा यीशु मसीहके दिससँ उपजैत अछि। बहुत केओ मनुखक ऊपर भरोसा राखि कऽ हुनकेसँ आशा उपजेबाक कोशिश कऽ रहल छथि, जे बात कोनो रीतिसँ उचित नहि लागैत अछि। अहाँके स्मरण होइत कि हमरा सब बहुत बेर एहि बातक कोशिश करैत छी कि भौतिक बातक प्राप्ति करबाक लेल हमरा सब तरह तरहके प्रयास करैत छी। अहूँ केने होयब वा अहूँ करैत होयब, हम ई नहि कहै छी जे अहाँ नहि करू, मुदा जाबे धरि अहाँ अपन उद्धारकर्ता यीशुके ओहि काजमे सन्मुखमे नहि राखबैक तहन अहाँ एहि बातक नहि कऽ सकलहुँ हेँ। आ भौतिक देही जे आराध्य नहि भऽ सकैछ, ध्यान दियौक, आ भौतिक देही जे आराध्य नहि भऽ सकैछ, अहाँके ओहि देहीके, ओहि भौतिक देहीके अहाँके की करऽ पड़त तऽ मसीहके शोणितसँ तकरा धुअ पड़त, तकरा स्नान कराबऽ पड़त। जाबे धरि अहाँ अपन भौतिक देहीके मसीहके शोणितसँ स्नान नहि करौबेक ताबे धरि ओ मसीहक जोग नहि बनत। ई बातक अहाँ ध्यान राखब आ ई बात सब विश्वासीके करबाक अछि, किएक तऽ समाधान हुनके दिससँ अछि। ओ जतेक साधन अहाँके देने छथि वएह साधन लऽ कऽ हमरा सब गोटेके जीबाक अछि, ओहीमे हमरा सब गोटेके रहबाक अछि। एहिठाम आत्माक महान प्रकाण्डक बात इएह परिवेशमे हमरा लोकनि देखैत रहैत छी। मसीह के थिकाह जे परिपक्वतामे आबि सकैत छथि आ इएह बात ओ अहाँके सिखा रहल छथि। आ एहि परिपक्वतामे आबि कऽ हमरा सब गोटेके ई बातक सिखनाइ बड्ड जरूरी भऽ जाइ छै। जेनाकि एक बेर हम आर अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि जाहि पोथीके अध्ययन हमरा लोकनि एखन कऽ रहलहुँ हेँ, अर्थात इफिसियोक पोथी, पवित्र पोथी बाइबिलक ई कठिन पोथीमे सँ एक पोथी थिक, तैँ बहुत सावधानीके साथ एक एक बातक हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ। तहन नव मनुखक निवास, अर्थात जहन हमरा सब अब प्रभुमे आबि गेलहुँ हेँ तऽ हमरा सब प्रभु यीशु मसीहमे आबि गेलाके कारणे एकटा नव मनुख बनि गेल छी, तहन अब हमरा सभक निवास कतऽ अछि? तैँ हम एहि बाजैत छी जे ओ हमर प्रभु जाबैत छथि, ओ हमरा जे जनाधार देने छथि, जे हमरा अपना लग राखने छथि, जे हमर जातिक दोख मिटौने छथि, जे हमर मनोके शुद्ध कयने छथि, जे हमर मनोसँ अनर्थकारी बातक निकालि कऽ हमरा शान्ति देने छथि, किएक नहि हम हुनका शरणमे आबि कऽ रही के? किएक तऽ हुनक ज्ञानक अनुसार हमरा सबके एहि सबटा बातक सिखबाक अछि। कारणे जेनाकि हमरा सब हुनक महान कठोरताक बातक सिखैत छी, ओही तरह हमरा सभक हुनक महान प्रेम, महान त्याग, महान बलिदानक बातक सेहो सिखबाक अछि। ओ परमेश्वरक जिनगीसँ फरक कयल गेल छथि। आर ओ शत्रु भऽ कऽ, अर्थात जे केओ अहाँक शत्रु छथि, हुनका ओ कुचलबाक लेल तैयार छथिन। हमरा सब बहुत बेर अपन शत्रुसँ लड़ैके स्वयं प्रयास करैत छी आ एहिमे हमरा सब ओहिठाम आबि कऽ असफल भऽ जाइत छी। इएह काज हमरा सबके नहि करबाक अछि। हमरा सब न मनुखक प्रदर्शन यह थिक कि हमरा सबके मसीहके अन्दरमे स्वयंके निवासित करबाक अछि। अर्थात हमरा सब गोटेके अब घर वएह छथि, हमरा सबके ओते रहबाक अछि। अब हमरा सब नव मनुखक रोकि कऽ हुनका विषयमे देखब, किएक तऽ विश्वासीक जिनगी किछु नकारात्मक भाव लऽ कऽ कहियो कहियो आबैत अछि। आब एहिठाम देखियौ कि हमरा सब मनुख छी, बहुत बेर खूब आनन्दक बात हमरा सबक जिनगीमे आबैत अछि, बहुत बेर बहुत खिन्न हुअवला बात सेहो हमरा सबहक जिनगीमे आबैत अछि, बहुत बेर खूब निराशाक बात सेहो हमरा सबहक जिनगीमे आबैत अछि। किएक तऽ ई जिनगीके संग्राममे जहन हमरा लोकनि छी ताहिठाम तरह तरहके बात आ तरह तरहके काज हमरा सब गोटेके देखबाक अछि आ इएह बात सब गोटे सामना कऽ रहल छथि। तहन हमरा सब बहुत बेर अपन नैतिकताके, अर्थात जे नैतिक असर हमरा सभक प्रभु यीशु मसीह भेल अछि तकरा खसा दैत छी आर असंगत रीतिसँ हमरा सब अनर्थ करऽवला काज करनाइ आरम्भ कऽ दैत छी जे प्रभु यीशु मसीहके बड्ड खराब लागैत छनि। अहाँ बा हम ई नहि बुझबैक कि ओ हमरा नहि देख रहल छथि, किएक तऽ किछु आत्मिक रोक एहि बातक हमरा सब गोटेके एम्हर ओम्हर लऽ जाइत अछि। तहन नव मनुखक छथि, किएक तऽ नव मनुख नव छविमे आबि कऽ अपन मसीहके लगमे रहि कऽ एहि बातक लोकार्पण कऽ दैत अछि कि हमरा सब प्रभुके थिकहुँ हेँ। आर इएह उदाहरण लऽ कऽ जे सचमुचमे विश्वासी छथि ओ अपन जिनगीके जियैत छथि। जँ अहाँ सचमे अपन प्रभुके विश्वासी बुझैत छी तऽ अपन एहि अपराधक कहियो लुका कऽ नहि राखबै कि हम पाप नहि कयने छलहुँ हेँ, किएक तऽ जे अपन अपराधक लुका कऽ राखैत अछि हुनका ऊपर दया नहि कयल जेतैक। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि जे अपन अपराधक मानि लेत आ तकरा छोड़ि देत हुनका ऊपर दया कयल जेतनि। भऽ सकैत कि एहि तरहक मनोवृत्ति अहाँके हैत कि लोकक सन्मुखमे हम कोना कऽ बाजबैक जे हमरासँ बहुत अपराध भेल अछि। अहाँ लोकके नहि सुनाबियौक, किएक तऽ लोकक सुनयलासँ कोनो फायदो सेहो नहि अछि, उलटले अहाँक हानिये भऽ जायत। मुदा अहाँके इएह बात अपन प्रभुके सुनेबाक अछि, अपन उद्धारकर्ता यीशुके सुनेबाक अछि। इएह आत्मिक वरदान अहाँ जँ लऽ कऽ बढ़बैक तऽ अहाँ मसीहके कलीसियाके प्रमुख अंग बनि सकलहुँ हेँ, अर्थात मसीही कलीसियाके अहाँ मजगूत कऽ सकैत छी। आ इएह काज आजुक दिन अहाँके करबाक अछि। इएह तथ्य बिन्दु साधु पॉल एहिठाम बता रहल छथि इफिसियोके कलीसियाके लोकके। ओ कहै छथिन कि जे श्रृंगार अहाँके प्रभु यीशु मसीहके दिससँ भेटल अछि, अर्थात वचनके श्रृंगारसँ स्वयंके ततेक सजा लियौक कि प्रभु यीशु मसीह स्वयं अहाँके लग आबि कऽ अहाँके बजौता जे अहाँ हमर धियापुता बनि गेलहुँ हेँ, आब अहाँ हमरा लग चलि आउ। इएह श्रृंगार करबाक अछि, किएक तऽ एहि संसारमे जतेक लोक श्रृंगार करैत छथि हम हुनक शिकायत नहि करैत छियनि, अहाँ कऽ सकैत छी, अहाँ खूब करू, मुदा सबसँ पैघ श्रृंगार प्रभु यीशु मसीहक वचन अछि। जँ ओहिसँ अहाँ अपन देहके श्रृंगार कऽ रहल छी, जहाँ एहि बातसँ अहाँ अपन मनुखत्वके पहिचान रहल छी, तऽ इएह बात अछि उचित, किएक तऽ जतेक विरोधी तत्व छल ओहिसँ ओ सभटा तत्व एहिमे आबि कऽ सर्वभौमिक भऽ जायत। कथामृत यह भेल कि प्रभुमे महानताके साथ यह विधात्मक वस्तु अहाँके स्वरूपमे देख कऽ मनुखक हृदयमे उपजैत अछि। प्रभु यीशु मसीह अहाँसँ नेह राखैत छथि, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। प्रभुक आदेश नव मनुखक लेल अछि जे पवित्र बनू, किएक तऽ अहाँक पवित्र पिता परमेश्वर पवित्र छथि। ध्यान दियौक, प्रभुक मुख्य आदेश छनि, अर्थात नव मनुखक लेल यैह आदेश छनि जे अहाँ पवित्र बनू, किएक तऽ अहाँक पिता पवित्र छथि। की अहाँ कहियो एहि आनन्दक अपना गाछीमे लगौने छी? की अहाँ कहियो एहि आनन्दक अपन जिनगीक गाछीमे लगा कऽ देखने छी जे कोन-कोन तरहक आनन्दक फल अहाँक गाछीमे फड़ि रहल अछि? जेना कि हमरा सब आरम्भिक कालमे देखैत छी कि हौआ जाहि कालमे खूब अपन प्रभुक संगे आनन्दित छली तऽ हुनका जिनगीमे आनन्द रहनि, मुदा जहन ओ गलती कयली तहन हुनका जिनगीमे महान प्रकारक तकलीफ आबि गेलनि, नाना प्रकारक इच्छा हुनका जिनगीमे उपजऽ लागलनि आर ओ तकलीफमे पड़ि गेली। उत्पत्तिक पोथी तकर 2 अध्याय 17 पदमे एहि बातक बतायल गेल अछि, तकरा अहाँ एक बेर आओर पढ़ि कऽ देख सकैत छी आ सत्यापित कऽ सकैत छी। आब तऽ हमर विदा होइके काल भऽ रहल अछि, अहाँ हमरा विदा दिअ। हँ, जे किछु बचि गेल तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन चर्चा करब। अहाँ पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।